के सच में आ कते सुंदर छियै ये। पहिने ई ला। बाप रे, ये से तऽ उज्जर भऽ जेबै। बढ़िया वाला बिस्कुट ई ला। अरे बाप रे। एकटा और छै। आइए, कतऽ जाइ छियै? कतौ जाइ छियै तऽ अहाँके पीछे से टोकारा लगेना जरूरी रहैया? आइए, अहाँके हम घर वाला छी, पूछब ने कतऽ जाइ छियै, नहि जाइ छियै, की करै छियै, नहि करै छियै, से पूछब ने यहाँ से। आँय, एक बात अहाँ सुनि लिअ, घर वाला छी, घर वाला जकाँ रहू। अहाँ हमर बाप बने के कोशिश नहि करू। घर वाला छी तकर की मतलब छै? अरे, तऽ हमरा जिम्मेवारी नहि है अहाँके? जिम्मेवारी अहाँके एतनी है ना। जखनी हम अंगना में आबै छी, फरसन अहाँ घर से बाहर भागि जाइ छै, निकलि जाइ छियै। की बात है? केकरा तर जाइ छी, केकरा से मिले जाइ छियै? देखू, उल्टा सीधा नहि बात करल करू हमरा साथे। उल्टा सीधा नहि कहबै ने, कतऽ जाइ छै, कोन काज अगर से जाइ हमरा छियै। कोनो कामे लगतै आ बाहर अगर हम गेलियै घुमै लए फिरै लए या चाहे काम करे लए, तऽ हर बात तऽ हम नहि जानि सकै छियै? आँय, हम घर वाला छियै, हम नहि जानि सकै छियै कतऽ पर नहि, जाइ, की नहि करे, जानि नहि करे है? ई कोन बात भेलै? तब की भेलै? अहाँके एतनी टेंशन यऽ जे घर में कतऽ से खाना पीना अयतै, हम आर कतऽ से कपड़ा लत्ता अयतै, की हमरा केना नहीं हेतै? चाही खाना पीना, नहीं चाहिए हमरा कपड़ा लत्ता के कोनो के टेंशन। हमरा औरत के टेंशन है। स्त्री जे होय है ना, इज्जत होय, सबसे बड़का औरत होय है। आ घर से बाहर निकल जेतै इज्जत, तऽ कते बड़का हानि के बात ज्यादा भेलै। लबर लबर नहीं करू। लबर लबर घर में कुछ नहीं। रहू, चुपचाप अंदर जैसे चल। फेर चल। कते- चल, चल अंदर। खबरदार, हमरा देह में खबरदार हाथ कथी? नहीं। चल अंदर चल। हमरा देह अंदर में चल। चल त कथी नौटंकी चल? तमाशा कथी लेकर चल अंदर? हैं? हम आबै से छी से दोकान से। फालतू चल भी घर वाला कोई ना। हाँ, तू सब दोकान। तू जता जे मन में तो से कर। केकरा से मिले जाइ छी, कोन छोरा मर्दवा से जाइ छी मिले ला? देख लिअ, मुँह समार के बात करू। मुंह संभाल के बात एक करू। दिन हम अहाँके कहै छी जे मुँह समार के बात करल करू, अटर पटर हमरा लग नहि सुनायल करू। अटर पटर कथी बोलै छी? कहबो ने, केकरा से जाइ छी मिले ला? कतऽ जाइ छी? चुपचाप चल। घुमै लए जाइ छी, बा। चल बैठ। किया घर में बैठ। कथी बोले? कथी घर में बैठ। नाम फेर लड़ाई घर में बैठ। कथी के जखनी लड़ाई? हम अंगना में आबै छी तखनी घर से बाहर खाली भागैत रही। ई कथी छै? घर से बाहर आगे कतऽ जाइ छै? बिहार भए गेलो। ई तोरा कुदान तो ई तोरे टा बो छौ। लबर लबर नहि करल करू। दोसर अंगना में तोरा साइज देतियो। हम नहि ओते पर उतरै छी ताहि दुआरे, नहि तऽ 2 मिनट में दुनू के साइड देब। कथी साइड देबी? सेहो कहि देली। कथी साइड देबी? कथी कोना साइड छोरा देबी? मर्दवा के रखने छी तऽ कहि दे अखने। हम फना से फसल छी तब छोड़ि देबो तोरा, त्याग देबो। तोरे सन के छी बारह। तोरे सन के छी। ई मोबाइल ला ले छै तू। लबर लबर। कतऽ चल मोबाइल। देली? तू खरीद मोबाइल ला खरीद ले। के देने छौ। बाप रे, उहे देन हो खरीद क जे हेलो हेलो करिया छोरा मर्दवा से बतिया। हाँ, बतिया। से रहते त दोसर से बतियेबी तू? हाँ, तू हमरा हैं? नहि पसंद छै और कुछो। ओ नहि हमरा पसंद छौ छै। ने, माय बाप के कहे ने, दोसरो कए देतौ। हाँ। क्या करते दोसर आ समय एतै तऽ कहबो नहीं नहीं करबै। भोगबो ने, भोगे देबो, सबके घर मट्ठा कऽ देबो। हाँ, कऽ से देबो। चाहै छै। हाँ। ई पैर कल छौ कतौ देखै छी हाँ मोबाइल। चस्कल जी है। टाइम एकर चल एलै जाय के। मोबाइल देखी ने। चल अंदर चल। चल भीतरी मैं चल। आले खड़ा दी, खड़ा दी, मैं के निकल। ला खाइ लेला। नौकर नहि छै हम क्या करू, हम आबै छी तुरंत। देखै छी, देखै छी, देखै छी, देखली ना, भागि गेलै हैं। बलहेर छै ने। एक दिन के ओकरा सब दिन के इहे ढाठा छै, इहे हमेशा करत रहै है कर हैं। एकटा बात कर तऽ एकरा सीआईडी में रहतै, कतऽ जाइ छौ? ई हमरा बुते नहि होतो, तोरे बुते होतो। हैं? तू ही सीआईडी में रह, कतऽ जाइ छौ, कतऽ उठै छौ, कतऽ अरे बैठै सुन छौ, ने। पता कर। हम जाइ छियौ एकरा पीठी पे, कोना कोना जाइ छी। हाँ। आ एकरा भाव से आ गाँवो घर में भाज पता लगा दू चारि आदमी से। बहरेबै तऽ बात तऽ खुलिए जेतै ने। हाँ, कतऽ हाँ। गेल छै, फेर कतऽ गेलै, ओतऽ बात तऽ खुलि जेतै ने रे। हाँ। हम जाइ छियै एकरे भाजमे। बाप रे बा, हमरा कुछ समझ में नहीं आवे है, आखिर मौगी कतऽ जाइ है, केकरा से मिलै है? आँय, आ हम एकरा नहि पसंद छियै, नहि पसंद छियै तऽ हमरा छोड़ि देत ने। खाली भाँज पता लऽ दियौ कि कतऽ जाइ, की कर, तकर बाद मौगी के हम देखा दै छियै। मौगी के भाई के बाप के सबके बढ़िया से बेइज्जती बेइज्जती करबै। अरे, बड़ा मजा आवेला बुढ़ारी में, अरे बड़ा मजा आवेला बुढ़ारी में, आ जब मिल जाइ छै कोनो छौरी बारी में। कते काल लगा देलकै, कखनी नहि आबि गेलियै। बड़ी काल से इंतजार करै छी। तऽ बड़ी कालसँ नहि करै छी। अहाँ कतऽ रहि जाइ छी? की करियै, घरसँ निकलै छी ने तऽ एक सए आदमी भेंट भऽ जाइए। हैं, तऽ बचि कऽ ने अबै छै तोरासँ भेंट करऽके लेल। अहाँके 100 आदमीके पड़ल रहैए, एगो हम एहन छियै जे घरमे साउस हमर सिया हमर दिन राति भागिजर झगड़ा करैत रहै छै हमरासँ, आ तैयो हम चोरा छुपा कऽ अहाँ सब मिलै लए भागि आबै छी। अखनो लड़ाइ करै छलै दुनू माय बेटा, आ तैयो जबरदस्ती भागि कऽ हम चलि अयली। बुझि गेलऽ? हँ, हमर घरवला कहै छलै, पता नहि कोन छोरा मुनचासँ मिलै लए जाइ छै, ककरा संग। अरे, तऽ लड़ऽ दहक ने। जाबे तक ओहि घरमे निमहै छऽ निमाहि लऽ, बुझलऽ? आ नहि तऽ दुनू आदमी तऽ छेबे करी। अरे, कथीके कमी हमरा अछि? सुनू ने। हाँ। कहली कि जे हमरा 50,000 रुपैआके जरूरी छै। काल्हि कहने छलहुँ तऽ रुपैओ लऽ कऽ आयल छियौ। आयल छियै? बिस्कुट कहने छलक सेहो लऽ के एलियै आ मुँहमे लगबऽ वला कहने छलक सेहो लऽ के सच में आ कते सुंदर छियै ये पहिने ई ला। बाप रे, ये से तऽ उज्जर भऽ जेबै। बढ़िया वाला बिस्कुट ई ला। अरे बाप रे। एकटा और छै, ई ला। कते हमरा ख्याल रखै छियै ये। एते जे कमा कऽ रखने छियै, पेंसिल उठै छै, ओहि जमानाके मास्टर छियै ने। से तऽ हमरा पता छै। पेंसिल उठै छै से 40,000 रुपैआ। हँ। बुझलह? हमरा सब बात अहाँके बारेमे पता छै, ताहि दुआरे हमर से हमरा नहि नीक लागै छै। आओर अहाँके हम कनि मनि निकालि कऽ घरमे देलहुँ जे कोइ बुझै नहि। हँ, नहि दऽ दै छियै, लाउ ने। गिने की छियै? पूरे 50 यऽ ने? एकदम से गिनल छै। बाप रे बाप। आ कहलियै अगला पेंसिल उठतै ने तऽ ताहिमे सँ गलामे एकरा बनवा देबै। ठीक छै, पंडल माला। हँ। हँ। देखो, अखन किछु दिन तू अपने घरमे रह, बुझलह? कोइ बात नहि, सब लए टेंशन अहाँ नहि लिअ। आ घरो वलाके कनि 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 के बात मानैत हमरा रह। हमरा पसन्दे नहि पड़ैया हमर घरवाला, हमरा कखनो नीके नहि लागै। आब तऽ हमरा एना देख हुअ लागल हम जे रिटायरो कऽ गेली तऽ हँ। कते हैंडसम लगै छै देखऽमे। कहाँ अहाँ आ कहाँ हमर घरवाला, कभी भऽ सकै चिन्ता छै? नहि करब, हम जोगाड़ लगबै छी। ए, बाहरमे जे छै ने एकठाम एकटा मकान बिका रहल छै, ओ मकान कीन लै छियै आ दुनू आदमी एहिठामसँ जब बेसी तोरा जैसे अथी करऽ लगतऽ हँ। तऽ दुनू आदमी भागि हम नहि डरै छियै, हम अहाँके बल पर कूदै छियै एकदमसँ। एकदम ठीक छै। सुनू ने, चाहै छियै आइ लड़ाइ कऽ कऽ चलि अबियै हम ने, आ ओना पीछे पीछे अयतै, देख ले कतऽ गेलै कतऽ। जा। ठीक छै। चाय से माला सब बात कहबै, बंगला है कहाँ? हाँ दोस्त। हँ। तोरे लग जाइ छलियौ। हमरा लग? हाँ। कथी ले? कथी ले? ए बंगला। की? घरवाली सम्हाल में नहीं रहै छौ। ते की कहै छै, हमरा तऽ कुछ समझमे नहि आबै है। हमहूँ अपना बौहे के बारेमे पता करे ला निकलली हन कि हमर बहू कतऽ जाइ है, केकरा तऽ जाइ है, केकरा से मिले जुले है, कहाँ रहै है, नहि रहै है, सेहे पता करे ला हम निकलली केकरा हन। से मिले जुले जे मालूम छौ? केकरा से? ओ ठड़की बुढ़वा ने, घंटी लाल। हाँ? ओकरे से बाप। घंटी बुढ़वा से हमर बहू मिले है? हाँ, खेती में चुपके चुपके कभी बुढ़वा पैसा दै है, कभी बिस्कुट खुआबै है, कभी कुछ कभी कुछ दै है। आ बाप रे, की बाप कह रे जाय, बाप। एते बेशर्मी के हद पार कऽ देलको दुनू तोहर अरे घर वाले मनसुखा। बुढ़वा। अरे मनसुखा, हम एते सुंदर हट्ठा कट्ठा उल्लू के पट्ठा छियै आ हमरा छोड़ि कऽ ई बुढ़वा में ओकरा की स्वाद मिलै इएह तऽ हमरा नहीं समझ में आवे है दोस्त कि बुढ़वा खुसट में ओकरा में कथी देखल के तोहर कनिया रे? भाई बता, घर वाला मुस्टंडा है अट्ठा खट्टा, जे घर वाला छोड़ के आ बुढ़वा जे है कल टिंगा में जो फुलबरिया झा वाला, जे एगो टंगनी कबर में है आ दूसरा टंगनी है बाहर। ओ तऽ बात एत्ता छै ने? हाँ। ताहि दुआरे मौगी हमरा एको रति वैल्यू नहि देहा कनिको आ दोस्त। पूछै छै कहाँ जाइ छी, की करै छी, तऽ झझुआ के उठै है, लड़ै ला उठै है, झगड़ा करै ला उठै है। दोस्त, हम एगो राय मसला मांग रहे। की? सुन हमर बात, देख, जो गाड़ी बिगड़ जाए है तो की करे है? की करे? मैकेनिक के पास लऽ जाइ है। मैकेनिक के पास रहे। तू अपन गाड़ी के अपने खुद मैकेनिक बन जो, जली। अरे गाड़ी और नारी दोनों पे कखनो विश्वास नहीं करबाक चाही। गाड़ी कखनी ढुलकि जेतौ आ नारी कखनी बहकि जेतौ, कोई पता नहीं। तें दुआरे नारी के न जेना गाड़ी के क्लच चापि के रखे न, तेना तो ओकरो तोरा क्लच चापि के रखे पड़तौ बढ़िया तरीका से। सही बात तू कहली। जब तक नहीं ओकरा सिकंजे में चापबही न, तब तक वो लाइन पे नहीं आवे वाली छौ। सही बात तू मनसुखा कहै छै। ई बात कहि के लेकिन हमरा बहुत अथी केला। अरे आब कहबो देखी ने मौगी के दोस्त, जाके हम छा। की करै छियै ओकरा, जे ओकरा बढ़िया से डेन हाथ के तोड़ि देबै, तकर बाद घर में बैठा देबै, तब ओकरा माय बाप के फोन करबै। अरे तू मारबो करबी न, समाज तोरे फेवर में रहतो। अच्छा तू घबरो नहीं मनसुखा, हाँ। घबरो नहीं, ठीक छै, हम चलै छियौ। ठीक है चलै दोस्त। छियौ। बुझक तऽ दिन दुनिया केहन खराब भऽ गेलै, जमाना खराब छै। आँय, ओ कहाँ जुआन की मगे, ओ कहाँ बुढ़बा मर्दबा, तऽ बुढ़बा मर्दबा सब फसल छै। ऐ ककरा दा भनर भनर बाजै छी? की बाजै छी? की बाजबै? हाँ? ओ कथी कहै छै, मास्टर नहि छै, रिटायर मास्टर जे छै, रिटायर भऽ गेल छै मास्टर घंटी जे छै, घंटी बुढ़बा। घंटी बुढ़बा रिटायर जे भेल छै? वएह वएह मास्टर सब फसल छै। के? के? हाँ? के हिनका नहि पता है से? नहि, हमरा नहि छै पता के फसल छै। हिनकर पुतौह के देखलियै। हमर पुतौह? हाँ, लत्ता-पत्ती हमर करै पुतौह छलै। खानदानी घर के ई बात जे बजला से बज गेला, आइ दिन से एहन बात नहि बजिय। कोना मुँह के बात नहि लबज छै। बंद कर। हाँ, तऽ कोना बात नहि छै, हम के लबज बंदे कऽ कऽ लै छियै बुझलियै लेकिन जहिया अहाँ सबके नाक कटेत ना तहिया पता चल हमर पुतो ना, तोरे हम- पुतो हेतौ तऽ तोरा अंगना में होइ छौ तऽ से बात एला हमरा कहैला हमर पुतो खानदानी घर के बेटी केहन खानदानी घर के से तऽ हमहूँ देखै छियै लोक नगर के देखैया कते खानदानी नगर के घर देखे नगर वाली ना। नहीं तऽ गाँव आइ समाज दिन से के एहन लोक बात नहीं कहै छौ समझ ले बोली के बड़ी बोली ने बाहर करिया लोग लग। हाँ ते बात तऽ घर में हट कर खटपटत रहैया बेटा संग हाँ आ यहाँ मुँह मारत रहैया पुतो मारैत बोलै छै रहे से शरमो नहि हमरा घर में कुछो तू ठिकादारी छी गे बजर गिरही नहीं तन आइ दिन से ई बात बजे चार चार खैच लेबो तोहर हम। तऽ जाना से बात बजैया हमर पुतो कहाँ गेलहुँ ये अरे घर में कोई छी कहाँ गेली देखै छी घर में बुझाइ फेरो नहीं है ई घर से न पता भेल है हैं कथी बड़बड़ाइत रहै छी कतऽ गेल छलियै दोकान गेल छलियै कथी सब लऽ के एली कथी लऽ कऽ एलियै बिस्कुट लऽ कऽ एलियै पैसा कतऽ से लेली की है मैं देने रहे ओ मैं देने रहो पैसा हमरा से चोरा के तोरा मैं दो पैसा तू ओन्ना नहीं माने वाले ओन्ना नहीं माने वाले छी ओन्ना नहीं माने वाले छी खबरदार बुझलिही एक से दिन कहलियै रह, हाथ नहीं लगबे ला हाथ नहीं लगाबे हाँ। तोरा होम नहीं पसंद छौ तोरा बुढ़वा पसंद छौ घंटी बुढ़वा हाँ, तोरा बड़ नहीं छौ पसंद पसंद। ते तो रुपया वाला के पकड़ने छी ठक हाँ। ठक के चूस चूस के खाइ हाँ, छी खाइ छी। हां त खाइत रह हमर लाइफ छै हमर मर्जी हम तो कहै छौ बियाहो कऽ ले ने बुढ़वा हाँ, से कऽ लेबै। कऽ ले बुढ़वा से कऽ लेबै। हैं ई हट्टा कट्टा छोड़ के बुढ़वा में कथी मिलोगे कथी हैं? मिललै? एक सब चीज मिलै छै। एक तऽ देखै छी उमर कम है ऊपर से चचरी पर जाय वाला है मरे वाला है तकरा से तोरा प्यार मोहब्बत वएह हो दुआरे वएह दुआरे सबटा बात हमरा पता चलि गेलो हन तोरा भाई के बाप के फोन करै छौ आ सारा बात कहै छौ कि बेटिया बोल बहार भऽ गेलौ तोरा हमरा जकरा कहल में नहीं फोन रहै हो करैके छौ तकरा तू कर तोरा जे करना छौ से तू कर बाप हमर रे लाइफ छै बाप। हमर मर्जी छै हमरा जेना मोन हेतै हम तेना जीबै सही बात हमरा कहली। मोन हेतै जोनका संगे रहै के जोनका संगे रहै के हाँ। बुढ़वा संगे जाय के हेतै बुढ़वा संगे सही बात कहल के है ना? तिरिया चरित्र दैबो न जाने हाँ। केहन चरित्रहीन तू भऽ गेला केहन पापी भऽ गेला हाँ, नरकी हम भऽ गए गेली। सएह के रहते हुए तोरा तू पास दोसर की छै? मर्दवा से जब मिले की ले छौ तोरा पास? की छै की ई छै? कते बड़का घर केकर छै हाँ। द्वार केकर छै आइ गरीब मारि छी छै लेकिन घरमे। इज्जतदार छियै बुझलियै नहि ने छै घर में लेकिन हमरा ई घर नहीं चाही हमरा बिल्डिंग चाही हाँ तऽ जो है ना ना? हम तऽ कहै छौ उड़ेर जो चलि जो बुढ़वा साथे लेकिन तू जे चाहै छी ने जे करी जे हम होय नहि देबौ नहीं होय देबी तऽ नहीं हुआ देन तोरा रोकने के छौ तोरा जे करना छौ से तू कर हाँ। लेकिन हमरा जे करे के हेतै से हम करबे हाँ तऽ ठीक हो कह ले कह ले बुढ़वा से बिस्कुट ठेक ठेक के ले क्रीम ले रुपैआ ले जे मन हो से ठेक ठेक के ले आ तकर बाद हम तोरा देखबै छौ खाली हम तोरा भाई बाप के फोन करै छौ तऽ बजा के तकर बाद हम तोरा देखा दै छौ रुक रुक तू आबे दे हम सब बकरी वाली हमरा खेत के चरा के छोड़ देलक हन बेटा छै तऽ एगो के बकरी के पकड़ के टंगली हाथ छिटका देतियै हम कथी भेल ककरा भौजी अरे उपद्रव कऽ दे बकरी वाले सब सौंसे देखा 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 चरा देलकै हन कतऽ जाइ छलियै आ कतऽ जाइ छलियै जाइ छलै कनि हम खेते देखे ओ की बात ताहि दुआरे किया रोकलियै बुझियौ किया रोकै छी की भेल एगो बात सुनलियै की बात ओ नहि है की सनी जी हाँ ममता के सनी कनिया ओ हाँ कहो अरे इधर आओ इधर आओ इधर आओ इधर बैठो इधर इधर गाड़ी घोड़ा चले है कल हाँ कहू ना हम ओ मास्टर जे छै घंटे बुढ़वा अरे बाप रे बाप ओकरा बारेमे तऽ हमहूँ जानै छी हमहूँ जानै छी हम मंगलाके कहलियै सब बात एहन दिन एहन राति बौआ घरवालीके सैत ले नहि तहन घरवाली उड़न छू भऽ जेतौ दिन समय खराब छै की करबै ओकरा मायके जे कहले ओकर माय मिललै बुझियौ हमरे दादा पुरखा के उकटे लगलै खानदान तक चलि ए गेल बुढ़िया तऽ हाइए है बुढ़िया तऽ हाइए है खराब अपना घरमे नहि झाँके है कि हमर पुतौआ कतऽ जाइ है की करे है केकरा से मिले है केकरा लग उठे है बैठे से नहि आ ओकरा बुढ़ी ताहि दुआरे हम बुढ़िया लग नहि गेलियै समझाबै लए हम जानै छलियै बुढ़िया हमरा बात के नहि कहतै हमरा से झगड़ा कऽ लेतै बौआ तैं तऽ ओकरा हम बेटा कहि जाइ देलियै छलियै रस्ते धऽ कऽ एनाहिते तऽ बुढ़िया हाँ। मिललै हाँ। तऽ हम कहलियै जे एहन एहन दिन रात छै जे अहाँके पुतहु एहन छै ओहन छै हमरे कहै छै तोहे छै एहन तोरे बेटी पुतहु एहन छै आ बुझै ई कोनो बात भेलै हे भौजी पता है आइ काल्हिके जमानामे नीक बात केकरो सोहनता नहि लागै छै अदलाए बात ओकरा सोहनता लागै अदला कहबै ने कहा हाँ। कनिया बड़ नीक छै बड़ सुन्दर छै आ नीक बात से कहबै कहबै भगली कि नहि हमरा एलियन समझाबै ला से कहत लोक सब कते केनाहिते दिन- उपदर्शनी बुढ़िया है कते दिन झाँप के रखते जाइत के रखते बौआ आइ ने काल्हि तऽ पोल खुलिए जेतै भंडा खुलिए जाइ छै गाँवमे बोल रहै छै ई बात की अभी गाँव में गुदुर गुदुर सब करे लगले हन कि ओ मंगला के कन्या ई करे बुढ़वा से मिले है हम बुढ़वा के केहन उ मन है ये बेटी पुतोह उमर के लगते कन्या तेकरा से केना एक से लड़ाबे छी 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 राम एहि उमर में ना राम नाम जपे के चाही हाँ जे उपास होय बुझलियै लेकिन बूढ़ भऽ गेलै आ नाक लागल छै बुढ़ापो में इएह हाल छै बुझलियै ए जिंदगी भर के लक्षण लागले रहि गेलै खानदाने में जेतै नहि जिंदगी भर के जमानिए में बुढ़वा के सुनै छलियै कि बुढ़बा ना ऊ मौगी के पीछे ऊ मौगी के पीछे ई करै छलै ऊ करै बुढ़ारियो में देखियौ चाल सुधरे वाला नहीं छै। एखनो तऽ कनि कुछ करम करै बूढ़ा कहावत नहि कुत्ता के नेंगरी के कखनो बिल में रख देने 12 36 गो दिन तैयो सीधा होय वाला नहीं छै। तेनाहिते बुढ़वा है उ। जादे जे जेहन करतै तेहन पेतै। पेतै सही बात सही बात। चलू जाइ छी हम कनि घर पे खाना पीना खाय ला। ठीक छै जाउ। नीके बात कहै लेल हमरा एतेक अथी छलै आ हमरा बुढ़िया कते केलकै लेकिन सबके पता चलि गेल गाँवमे। केना नहि चलतै ई कोनो नीक बात छै जे नहि चलतै। गंदा बात कतौ नहि छुपै छै हमेशा हाँ ओन्ने ओन्ने गुद गुदर होइते रहै छै। बाप रे बाप लेट भऽ गेलै। हरदम हमर सिया काली बिल्ली के तरह रास्ता काटे पड़ै छै। जते पावर लगबै के छौ लगा ले, हम माने वाली नहि। कतऽ रहि गेलै? देखियौ आन दिन हम लेट भऽ जाइ छलियै, आइ वएह लेट छै। कते कालसँ हम इंतजार करै छी। नहि करू इंतजार, हम आबि गेली। कतऽ रहि गेली? अहाँ जे लेट भऽ जाइ छियै ने तऽ हमरा मोनमे धुकधुकी होइत रहैए, की भेलै कोइ बुझि तऽ नहि गेलै। बुझि हमर घरवला हमरा खूब गरियने रहै आ कहै बियाह किया नहि कऽ लै छै, ओकरे लग रहि किया नहि जाइ छै। ओकरा कोइ कोइ कहि देलकै हमरा घरवलाके, बुझलियै? हँ। लेकिन अहाँके घरवला बुझि गेल? हँ, हमर घरवला मारि हमरा पिताइ छलै, मारि अथी करै छलै, लेकिन हमहूँ कहि देलियै समय अयतौ तऽ करिए लेबो, चलि जेबो घर छोड़ि कऽ, हमरा नहि रहै कि माटिवला घर। से कहलियै? कहि देलियै। अहाँ टेंशन नहि लिअ, ओहन समय अयतै तऽ हम संग छोड़ि देबै। एकदम पक्का? पक्का। हमरा धोखा नहि ने ना। कहाँ अहाँ आ कहाँ ऊ? आइयो अहाँके चरणो बराबर छै हमर से? से कहू तऽ अहाँ तऽ चाहबै तऽ खरे खरे हमरा संगे खरीद लेबै। एकदम एकदम एकदम। देखियौ आइ तक जहियासँ हमरा अहाँके मिलन भेल हँ कोनो चीजके दिक्कत एलहुँ ना। अभी के जखन घरवाली भऽ जेबै एकदम तऽ आओर हम रानी बनल रहबै। देखियौ अभी के दौरमे जियैके लेल कुछ नहि चाही, खाली पैसा। पैसा छै तऽ सब कुछ छै, पैसा नहि छै तऽ कुछ नहि छै। छै कि नहि? अखन तऽ ऊपर जे जमा केने छै ने ऊपरका से आ फिक्स डिपॉजिट वाला तऽ 3-3 टा फिक्स डिपॉजिट छै। सुनू ने कोई बात नहि, कहली की से आब तऽ सब धीरे धीरे बुझाइए जाइने गेलै हँ, लेकिन अहूँ हमर साथ नहि छोड़ब। ठीक की बात करै छी? अखन चलब, अखन चलब। नहि नहि अखन नहि जेबै, अखन नहि जेबै। जब ओहन समय एतै तखन तऽ चलि देबे करबै। देखियौ अखन अखन यदि चलब तऽ हमरा घरो पर नहि जाय पड़तै। अरे हम जे एते दिन मास्टरी रहलियै तऽ ताहिमे जे हइ से बहुते चेलाके जे हइ से मनुखो बनेलियै आ बहुत गुंडो छै। अच्छा ओ सब छोड़ू, हमरा दुनिया जहान अहाँ कहब तऽ अहाँके घरवलाके काल्हि उठवा देबै हम। उठबैके कोन जरूरत छै, हमही उठि कऽ अहाँके संगे चलि जायब। सुनू ने, बोलू ने। वाह यौ अहाँ वादा के पक्का इंसान छी, लेकिन जे कहू खाली अहाँ आज्ञा दिअ ने हमरा। आइयो क्या हजार में भेल? कतबो में भेलै छोड़ू ने। हाँ देखिए ई सुख हमरा ओहिठाम जे रहब तऽ ई नुआ सब पेन्ह दे। कोई बात नहीं, 10-10 हजार रुपया से कम के नुआ नहीं। काल्हि खुना हमरा 10,000 रुपया ने ना, हम जाके बाजार से 2 साड़ी कीन लेबै। जाइ छी घर पर जाइ के लेल ताकि हाइस में रहै छै। सुनू की कहू, आब हमरा बर्दाश्त नहीं होई। कोई बात नहीं, दुनू प्राणी संगे रही, बुझलियै? कोई बात नहीं, कनिए दिन के दुख छै, कनिए दिन के, तकर बाद तो साथ जिएंगे साथ मरेंगे, हम दोनों एक दूजे से न होंगे जुदा। ओ जाने मन की जाइ छी, जाइ छी, बाय बाय। कहू बुढ़िया जे छै जवानीएमे मरि गेल, तहियासँ तऽ उम्मीद छल जे कोइ हमरा जीवनमे नहि आयत। चल कोनो बात नहि। माय ये my. हाँ बेटा एली। हाँ या ना बाहर निकल ना। की बात? ओ तो हुआ कता गेलो? हमरा थार देल छै उ। नहीं हो गना में फेर गेल होतो बुढ़वा से 1 घंटा भेलो बाहर एला, फेर गेल होतो बुढ़वा से मिले ले। हम बैठल छियै कखनी आबै छै पता चललो। हां जे घंटी बुढ़वा से फसल छै। हां ना सुन ना, उ एकटा नहि छौ भुटबी, उ हमरा कहै छल की जे पुतोह तोहर से उ रिटायर भए गेलै ने घंटी बुढ़वा मास्टरी में, ओकरा में पुतोह फसल यऽ। हाँ, ओकरा हमरा सरसरे आदमी। पूरा गांव में पता है, लेकिन घर के लोग के कहियो पता चललो? कोनो बात घर में होय तऽ बाहर के लोग के पता चल जाए, लेकिन घर के लोग के नहीं पता चले। आ ओकरा से एतबे नहि, बिस्कुट ठकै छौ, रुपैया ठकै छौ, प्री क्रीम पाउडर। ओए बुढ़वा के मास्टरी करैत रहे तऽ ओकरो तऽ 10 गाम में लोग चिन्हैत हेतै, उ केना के एहन काम करै छै? दुनू तऽ पतितहा है, पतितहा है। पुतहु से छलै फसल तऽ बेटा देखलकै तऽ मरल के ताबत हैया चल गए। हैया है ए, निकाल, निकाल, उधर निकाल, हम सकब एकरा सब। इधर घर में का घुस, घर में का घुस, घर में का, घर में का घुस? गेल रही कतऽ? कहाँ गेल छली? एक घंटा। कहाँ गेल छली? फुटल छौ लकबा धइल छौ। काशी हाँ? देखी हैया तोरा ई कतऽ छलै लेगे? यरबा भतरबा रखने छ, नीक लगै हौ? हाँ, आँय? हाँ, रखने मंगलसूत्र पेरहे छै? हाँ, पेनबै। आँय? पेनबै। हाँ, पेहन, बढ़िया हो। सब चीज पेहन, के देखै छी। जरल रहू। हाँ, तोरा तऽ उपयोगी ओए नहि छौ। बुढ़वा सब भरि हाँ, लेके हाँ, घी भरबै। रहै छै। भरबै नहि। कथी लए हमरा इज्जत पैसे दै कथी छै? इज्जत? इज्जत जाइ छौ तऽ ओकरा ले तू सब सोच, हमरा नहि सोचे के छै। तऽ हमरा घर में रह के ई सब नहि तांडव कर देबो। घर से तू बाहर निकल के तांडव कर। चलि जो, नहिरा नहिरा। चलि जो, नहिरा से बुढ़वा के बजा लिहा, ओते पर जे करे के से करिहे। एतऽ रह। एतऽ नहि रहे देबो। जे सोचे तू के घर में सोच। तू टप नहीं, देखबै। एकरा निकाल जल्दी। देखी। निकाल ओकरा। तू केना ने टप। कथी बोलै छौ? ए, घर में चल निकाल। चल, बाहर निकल। नहि निकल। बाहर निकाल न एकरा, बाहरा निकाल न। बाहर निकल, चल बाहर चल निकल। बाहर निकल। घर लगा। निकल बाहर, घर लगा। जो घर से बाहर कर, चल, चल निकल। तू जा जा कभी ससा है। ई घर है कि कथी छै? बेसिया खाना है कि जे मन है से कर घर में रह का? निकल तू हमरा घर नहि से। निकलबो। जो जता जाय नहि कहबो। जाइबो, तू बुढ़वा साथे रहबी ना, जो बुढ़वा साथे रही। एना सुन, रहबै बुढ़वा ई नहि जेतै ने, एकरा भाय बाप के फोन कर। बढ़िया से घंटी डोला के ओकरा पीटबा, घंटी सुन। तोड़ देबै, गर्दन पकड़ के पहिने ममोड़ि एकरा देबै हम। भाय बाप के फोन कर, बोला 5 बजे बैठल रहतै ने बाप, तकरा बाप भाय के मुड़ी एना घोसिएतै तो। हाँ, चल करिए हमरा बाप भाई। देखी रे। हमरा बाप भाई केना मुड़ेतै तऽ तोरा आर केना हम ना होतै? हाँ। हम बेटा वाला छियै, बेटा हमरा वाला। नहि दिक्कत छै। हमरा नहि छै बेटा कोनो। भेल हजारे, ओनाहिते नहि रहै छै। लंगटे घुमैत हाँ, रहे हाँ, बेटा, जेना बेटा सार पर बाप घुमैत जे रहे। पगड़ी बांधि के एतौ से पगड़ी गौआ हाथ में के लेतौ, बाप भागतौ केना एना के एना के हाँ। भागतौ। हाँ, भागतै। हमर बेटा नहि भागतै। हाँ, कोई बात हमर बेटा नहि भागतै। चल, पूरा गांव के लोग के बैसाबै छै, सबके कहै छै घर में एना जाके। एकरा भाय बाप के आबऽ दे। हम फोन करै छियै ओकरो, आ पूरा गाँव समाज के लोग के कहै छियै, आ बुढ़वा के जाइ छै बेटा पुतहु के कहू। ओहि पंच में बोलेब ओकरा बेटो के घंटी के बेटो के आबै, ओकरा पुतहुओ के। हाँ। आ तमाशा देखते आ सुन तब बुढ़वा के करखा चुना लगे। हाँ। ओकरा खपरी फोड़बै देह पर, चल। चानन टीका कए के सौंसे गाम घुमे। हाँ, गदहा पर चल। घुमे केस छिला के, चल।